तऽ मलाह माछके खूब बढ़िआँसँ कुटिया देलकै काटि, आ हमरा लग जे झोरा छल से नीचेसँ गेल रहै फाटि, आ हमरा लग जे झोरा छल से नीचेसँ गेल रहै फाटि। पनी हैंडिलमे बनलहुँ, फाइन साइकिल पर चढ़लहुँ। तऽ पेठियासँ गामक रास्तामे बड़का बड़का खाइत, आ पन्नी तऽ लटकले रहि गेल, माछ भेल बर्बाद। सड़क पर कुटिया तकै छी, बीच जेबीमे रखै छी। तऽ घर पहुँच अपनेसँ धोलहुँ खूब साफसँ माछ, आ कनिया तेल करकाबऽ लगली खूब धधका कऽ आँच। पहिले तरलेमे खेबै, भोजनमे खूब दबेबै। तऽ सब माछ तरायल जखन कहलहुँ 2टा एम्हर लाउ, आ हमरो भाइके आबऽ ने दियौ, संगे दुनू खाउ। कनिया कहै छथि जे हमरो भाइके आबऽ ने दियौ, संगे दुनू खाउ। जीसँ पानि खसिते रहि गेल, कनिया हँसिते रहि गेल। सब माछ झोरा देलखिन, तखन आयल हमर सार। तऽ सब